सब काम हमरा भरोसे राखि राखि देने छै, एकोटा काम कोई नहीं करते। ई बुढ़वा तो एकटा एना से एना गेल, एना से एना गेल। एक जुगा पठेली बकरी उपटावे, अखन तक नहीं एलै उपटा के। आब दिन एकरा फेर से हम पठेली बकरी उपटावे त फेर खाइ त भरि दिना गड़कल जे रहै। बहुरिया कोना गेला? कोना गेलियै? कना गेल छल कि नहि देर से? अरे बकरी उपटेलियै अखनी, कनि गाय के जाइ छै पानि पिए पियावे पर। बकरी वहिना के ठोकै छै, जा देखिए कत ठोक देन छै, घास न तास छौ आर म। भरि दिना हमरा काम करैते रहै, तोरा आर के नौकर छै हम भरि दिना। के नौकर छियै हिनकर जे हम काम कर देबै? अरे भाई त ई राजपाट हमरे छै यार, आब हमरा कोन काम छै? हमर छै त कथि हमरे ले अहाँ के निकल खाली खेबै बैठल रहबै, काम नहि करबै। हां अरे बा खेबै बैठल तोरे कमेला खा छै ना, मुंह नहि दुसू से कर छी, बुझि गेलियै? हमरे हाथ में यस, जे मन हाथ से कर देब। मुंह दुसू करे छै, हम अपना बेटा कमेला खा छै, तोही कमाबै छ? बेटा के कमेल खा जा, ककरो कमेल खा जा, उ बात नहीं चले छै, बुझलियै ना? जा काम करे के ना कह जा। एकरे चलते बा दुई रंगा चप्पल पिना पड़े छै। हां कते दिन से छोड़ा कचे रे चप्पल आन दे, चप्पल आन दे। काल किना पैसा देखली त कहलकै कि बाबू को हमरा कनिया कहै छै कि जे दाल नै छै, नून नै छै, हई नै छै। देखथिन केना के बकरी ठोक केली, बकरी बच्चा आता से त भागल घुरे छै अंगना। अब बकरी बच्चा हमरा पाछू पाछू चलले त हम की करबै? चल लेले त जाइत फेर से बकरी के जा दूर कर ठोकावे। हे ले पानि पियाब, हम जाइ छै बकरी ठोके। उ सब ना आइ छै, जाइत बकरी ठोकाबिए त पानि पियाइत गाय के, ओते काम नै छै हमरा हाथ त। अरे बाप एते कोन संकल मौगी सब भेलै ह? चल चल जा चला कल बड़ा संकल बारे बारे छोड़ा खाय बुढ़वा एते त खाय ले नै देबै। आई छोड़ा के आब दे आम फरिया गेलबै। अरे कोना गेली रे? आई आब हमहु फरिया गेलै चाहे तोरा। आई बुढ़वा के देखै छै कोन बाप के बोला काने छै, आ जकरा बोला के आने के छड़ा आइल रहै त हमहु अहाँ के इनके देखा दै छियै ने त केना केना होइ छै अंगना में से। सुनल जा हो ई रामा के ठोकाल करे छै दीदी। अरे कोना गेली रे? बोला काने त देखै छै की करले छै हमरो। अरे हमरा फरिया गेलबै हमहु आई यहाँ सब रहते के हम भी रहबे। आई अहाँ अहाँ रहबे के हम ही रहबे अंगना में। आई आबत के काम धंधा भर दिना करे छै, नेतागिरी करना घुरे छै बाप बेटा दुनू मिल के। सब काम कर ले छै अंगना में। बोल चा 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 चैन नहीं मिलल दे आ। बकरी ठोका है ई ठोका, हरदम भरि दिन एकरा बाबू के नौकर चाम काम करैत रहबै। आब कहलकै माल के पानि दह, आ माल के पानि दह, ई दह ऊ दह, ई सब शुरू दह। गिरबी सिरबी भरि दिना करैत रहै छै, हम भरि दिना कामे करैत रहबै। हाँ चल ना फेर बाजते, चल ना चल चल ना। देखी सब साग छीट देलकै। लावा खा ले लावा। अरे हल्ला न कर, हम समझ दे छ बुझला, बड़ा हल्ला करे जा तू। कत ठोक देलथिन बकरी के, फेर चल ले बकरी ठोक देलियौ ने कोकवा के यार पर। लावा बैठे ले लावा, किछो खाय ले लावा, भूख लागल छै। खाय दाल नै देबै हिनका, हम जाइत पहिले बकरी लए के आबत तब खाय लो। अरे बा हरदम संकले गप करे छ है त केना संकल गप कर छै हम? केना संकल गप करे छियै? मंगनी में ई धनमा भैया हमरा फंसा देलकै, कहलकै लड़की बड़ बढ़िया छै, आ तेहन लड़की बियाह के के देलकै, हरदम कामे करबैत रहै छै हमरा। जात बकरी लगाव त खाइल देबै न, नै देबै हम खाइते लो से कह दै छियै अखन। अरे बाप रे बाप, लागे छै जेना एकरे बाबू के अंगना रह। ओकरा गाड़ पर ठोक गेलखिन बकरी ले त पकड़ के ता ओकर बियाह खेते त। आ साँझ किना आवत ह छोड़ा के बुझला, आ आवत ह साँझ किना छोड़ा के तोरा मन न ठीक कर ले त फेर कथि ले? अपने मन मन ठीक कर देथिन वा, भाग गेल छी हम जे हमरा मन ठीक कर देथिन। अरे एते संकल्प बात बाजे छ तोरा, मन ठीक किया देबै? आवत नै छोड़ा के एते छोड़ा तखन हम की करले आई तोरा ये घर से भगा देबो हमरा। भगा देती? हां घर से अकरा पर पठा देबन हिनका हम। ई एकरे बाप के घर त हिनके बाप का छी त कथि हम नै आयल छियै घर में से? हमर घर में आयल छी त तोरे घर छै। हां हमर घर छै। अखन तक पहिले यहाँ कल कल के कहल कि ना कि ई तोरा घर छै कि हमरे टा घर तोरे जब काम करबा, हमरो घर छै त हम कथि ला भागबै से? त खाय ले लाबा ना हमरा। नै देबै खाय ले, जाय ले त जाय दे बकरी लगा आबैत के। हरदम कामे करैत रहबै, जखनी खाय ले मांगे छै तखनी कहै छै हे काम कर, हेबू काम कर, या ना कर। जेना जेना कामन करल तेना तेना करऽ पड़तै, नै करथिन त जाय दे दस। जखनी खाय ले मांगे छै तखनी कहै छै हे काम क्या के आब, हेबू काम क्या के आब। जानला से एकरा बाप के नौकर चाहे सहयोग बाप के नाम जे को बेर ला लेलखिन त बुझ ले बात बहुते बड़का भए की करबो तू? बहुते बड़का बात भए जातै। की करबो बड़का बात? केना उछल उछल के बात? आइ नै करबै ऐसा हम काम। यार त बैठ रहै छै, नै करबै ला त करत की करे छ? त खाय ले नै ना देबो त हम काम नहीं कर आ त नहीं करत काम खाय ला नहीं मिलत काम कदा से करबे नहीं तो नहीं खाय ला देब नहीं काम करू बात खत्म बैठल रहो ना मुटु घर जगह बाप रे बाप एते कौन संचार भेल ई कथि है कीर्तन भजन है छै अंगना में कीर्तन भजन है रे एक अस्थिर से बाज घर तू त सन के के अपना घर वाली के छोड़ देली ह देखा छै कते जोर से बाज एक बेर लोग कह जो तोर घर वाली हमरा की भेलो की कहै छै गो पूछी त की कहै छो ए की कहै छै एकरा खाय ला जखनी मांगे छै तखनी कहै छै हेबू काम क्या किया यही काम क्या किया रोन अस्थिर ना एकर बाप के नौकर छै हमरे अते फन फन करता है ए की कहलिए कते जोर से बाजे छो से देखी त तोरा की कहल हमरा कोन अस्थिर से कन कने खाय ला जब मांगे छै त कहै छै हेबू काम क्या किया हे या ना क्या किया वो ना क्या किया तोरा से मुंह लगा लो तो मुंह देखी त कते जोर से बाजे छै लाज है छै गोरती आ के डर बर है गोरती है ये डर कट के रे एकरा बोले के छोड़ के तो खाना खा उछल उछल बाज देखी आप तो ही भोग तोरा कहते त बाबू बियाह नहीं करबे बाप रे फलनामा कहै छै बड़ नीक लड़की छै एना छौ ओना छौ रे कर कुटुम के एगो ए हम कहै छौ तोरा बुझली ना एकरा तू संभाल के रख आ नहीं त आब नीक नै हेतो अंगना में की कहै छै बाजी की बात छै की कहै हमरा नै किछु कहू कहि देली जे कहै के अपन बाप के समझाल नै हमरा के समझाबै छी अरे तोरी बाप के समझावे आग डर है करती डर डर है करती आग मुंह बाबू से मुंह लगे रे हमरो से मुंह लगे बाबू से मुंह लगे हमरो मुंह लगे तोरा कुछो नै कहै छै सनकल जाइ छी ये हम पागल छै अपन बाप के बात में हमरा मारे छै बाप ए सब बाबू से बढ़ के दूर भागली तोरा पूजा के कोई नाम सने के छै रे सनकल जाइ छै सनकल जाइ छै समझा जे ए बाबू ले पानी ले पसा दै छै एना आरो कत जांच जांच कर जाइ छै जांच कर दो जहिया से बियाह क्या केले तहिया से कहियो हमरा तेलो टोलो को तोर करिया हाथ तोड़ दै छियै घर में बैठा दै छियै न बेसी जोर से नहीं मारी रे ए मारबे त तोरा से मुंह लगा बाप रे निया समझा ए चुप अरे मुंह फटका मुंह फटका अरे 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 कान्हा ने कान्हा ए तोड़ ले ए अरे निया निया मारी नहीं पहले पहले उठा दिया तू रोना रे रोना रोना गो सुन ना मारी ना मुंह से समझाबी ना रे मुंह से बुझे बात है रे लाठी लाया ना ला कहलो अरे मुंह से समझाबी ना ए हमरा देखै बाबू रोना रे बाबू से मुंह लगा तोरा से मुंह लगा कथि लगा छी हमरा के जा आप के जा अरे बाप हम कहलिए ने थोड़ा मारे लागते तै खातिर हमसे हां मारे ये दुआरी के फाइल भेलै निनका अरे बारे रे केना केना बाजै छै गो अखनो रोना रे बोलो की मुंह से समझा ना मुंह से रे मुंह से बुझते गो हमरा दिया दे ने से गो रे आजकल जोर जनजात के मारे से पुलिस पकड़ लेतो रे पुलिस पकड़ते गो हां अनिया जोर जनजात का कल मारे छे ना तो लोग का जे पुलिस पकड़ के लाके चल जाय छे तो तू अभी तोरा पकड़ते गो मार ही नहीं ओकरा मुंह से समझा ई जोर जनजात के मारबे त ना पकड़ते गो हां ये हमर कन्या छै ना लागे गो मार दे अरे रोन वह कनियो के मारे छे त पकड़े छे पुलिस रे पुलिस वाले खा ले जो लोग के मारते गो पकड़ता है ए कनिया अरे भाई नहीं पूछतो बाबू बाबू नहीं पूछतो ये ना नहीं पूछतो बाप रे अतः बंद कर भी नहीं कर तो बना और मार अगर तू मुंह बंद कर भी नहीं करबी का दिल मार ले बे तू छोड़ ले तू छोड़ मार दे तो तू मुंह बंद कर भी नहीं करबे तू मुंह बंद कर भी रोना रे रोना बाबा ने वो से दे जाम अरे लोग कहते बाप खातिर बहुरिया के मारे जे रोना रे तब बोलिया खातिर बाप से लड़ाई करबे से देखा अरे रे सुन कसवा बुढ़वा का दिल हमरा मार ए फिर बुढ़वा के नाम लीजिए रे रोना रोना रे बाप समझा कर टिटकार का काम ले ना रे जा जे टिटकार का काम ले ए तो मारनी तो कहां मुंह बंद कर ले वही ना बाजी छी तो ए रो अस्थिर से समझा कर रखने तो खाना बनबा पड़तो बर्तन माजा पड़तो अपना के बाप रे एकटा धिया पुता भए गेलै गो मुगी के एहन चाल ठीक ठाक छै अरे ना बुझली अब जमाना ओने चल आयल छै त की कर हमरा त मन के छोड़ दे एकरा हां मारी ने मारी ने बाप के बात केना खोचाई के मन के नाम के एक दिन हमरे काम कर दे बुढ़वा बोल तब तब दगा दे चौके ना के ना करे छे तोरी मानी बाप के खट आ रोन तो हमरा त रहल मन दिन मारी ना रे दान के बुढ़ी मात्रा मारे छै हमरा तोरा नीक दे तो तनी माने तोरा काम नीक तो नीक नै त राख तो के अरे बाप बड़ नै नीक है तो दुने रवि से तो एकरा एकरा नजर से दूर कर नजर से दूर कर बढ़िया एरिया एरिया तो जा जा नहीं चल ले हमरा दिना एना है जे हमरा भूख अब ले अब भात के ऋण तोरे दोसर बियाह करबे को जा दियो दोसर बियाह वो जे टॉप के दियो हमरा। अरे तोरे रे कते दिना लड़की ताक लिए थे एकटा तू लड़की देखो अब बियाह के 2 साल भेले ना तब दसे में रहिए ना अब 12 पास में रहिए गो वो से निक ना भेटता है रे भेटल त भेटते लेकिन लोग कहत रहे जे तोर बेटा बकनार छो हेई छो हेबू छो तो तोरा के हेतै कि नहीं गो वह त मंगनी में तू ओकरा मार के भगा देली। अरे हमरे न दुख दे छले ओके बाबू जो ओकरा घुरे गेला हमरा में त नहीं घुरतो अब को कोना करबे रे कोनो चिड़िया सब दे के लाग गेल न घुरा तू एते रह हम जाइ छो ए कन्या हे। प्रणाम दर्शक मित्र, अहाँ सब जे देख रहल छी अपन मन चैनल एहि पर अहाँ ई के कोनो मतलब अनर्थ अर्थ के अनर्थ नहीं लगायब, कियाकि जेना एहिमे देखलिए तेना नहीं करब अपन साउस ससुर के संगे या अपन घरवाला के संगे, न तऽ हमरे जगह हाल हो गया एना मारि गारि खेबै। अपनो सब चाहै छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबाना नहीं बिसरब। जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल।